केना छियै ये? एकदम ठीक छै ये। हमरा तऽ मन करिए अहाँ जे हमरा संगे बियाह कए लेतियै तऽ बड़ी नीक लगितियै। तब तऽ अहाँ तऽ स्वर्गेमे चलि जैतियै ने, नर्क छोड़ि कऽ स्वर्गेमे चलि जैतियै। बढ़िआँ रहितियै ने। आब हमरा कोइ पुछबे नहि करै छै। एकटा अहाँके देखै छी, करि लिअ ने हमरा संगे बियाह। नहि करबै? गीत गाबै छी, गीत गाबि कऽ सुनाबू ने। गीत गाबि कऽ सुनायब? हँ। बाप रे बाप, गीते सुनबै? हँ, गीत सुनाबू ने। तब कए लेबै बियाह? गीत गाबै तब ने अहाँ पब्लिकमे देखते लोक सब बता, हाँ तऽ केहन नीक से गीत गाबै छै। अहाँ गीत पकड़ी ने गाबै। पकड़ी के कानी कानी के, पकड़ी पकड़ी के कानी कानी के, सबके सुनाबै छै अपन हाल। आ हमरो करम मे जोरू न छै, पीटै कपार बूढ़ा झमलाल। हमरो करम मे जोरू न छै, पीटै कपार बूढ़ा झमलाल। पकड़ी पकड़ी के कानी कानी के, बुझै छियै? बुझबै ने तऽ। पकड़ी पकड़ी के कानी कानी के, सबके सुनाबै छै अपन हाल। हमरो करम मे जोरू न छै, आ पीटै कपार बूढ़ा झमलाल। एक दिन बुढ़वा बाजार गेलै, बड़ा आना के हरदी लैलै, आ सिल्ला लोढ़ी पर ओकरा पिसलकै। बुझलियै? हाँ। सिल्ला लोढ़ी पर ओकरा पिसलकै, पिसते पिसते भेलै बेहाल। हमरो करम मे जोरू न छै, आ पीटै कपार बूढ़ा झमलाल। हमरो करम मे जोरू न छै, पीटै कपार बूढ़ा झमलाल। नीक लागल? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बढ़ियो में बढ़िया। आब करबै ने? सोचऽ पड़तै। 50-55 के उम्र भेलै, बुढ़वा के सब दांत टूटि गेलै। 50-55 के उम्र भेलै, बुढ़वा के सब दांत टूटि गेलै। थोथा बुढ़वा से के करतै शादी? ओ ओ ओ थोथा बुढ़वा से के करतै शादी? लल बबुआ छौड़ा के नहि छै जोगार। हमरो करम मे जोरू न छै, पीटै कपार बूढ़ा झमलाल। हमरो वाह, वाह, करम आँय? बहुत बढ़िया गीत गाबै। केना छै हौ? हँ। ए, तू गीत गाबि कऽ एलै फुसियाबै लए। ओ केना तोरा आरके कथी ए। बुझाइ छै मनमे हौ? कथी करै ले टाल दोग में, खेत में कथी करै ले? एकटा बात कहू? हाँ। बुढ़वा तऽ गजब के गीत गाबै। बुढ़वा गजब? एकर मतलब तू बुढ़बे संग अथी नहि नहि नहि, फुसियाबै तुसबा नहि ने छौ? नहि नहि नहि। कोनो हम ठीक नहि छै यौ। एने से आबै छलियै ने, हाँ। कहलकै चलू, हमर हमर बारेमे बहुते राय साग छै कि एक मुट्ठी दैयो देब। तऽ कहलियै बुढ़वा ई गीत गुनगुनाबै छलै ने, गीत गाबै छलै, एकटा गीत गाबै सुनाबू तऽ सुनबऽ लगलै। हम बहुत बढ़िआँ बुढ़वा गीत गाबै छै। बढ़िया बुढ़वा तऽ गेबे कर छै, बुढ़वा बूढ़े होइ छै। तोरा राइए साग चाही तऽ राइ साग की गाय साग सबटा हम देबौ, बुझली? एनो छै गीत गाबै वाला। हाँ। तू जमनका पसंद करबी कि बुढ़वा, से तू जान। हम तऽ जमनके चाही। कोन दिमाग जमन छै के यौ? सुना दी एकटा गाना ने, चक्कर बढ़िया रहतै तकरे से शादी। ए, हमर गाना सुनबै? हाँ, बहुत देबै। हमर तऽ गाना केहन केहन सुनि कऽ लोग अखनी फिदा भए गेल छै। हाँ, तऽ एकटा अहाँ गाउ ने, सुना देब तब। हमरा गे छौड़ी लभर बना, लभर बना गई, बॉयफ्रेंड बना। हमरा के छौड़ी लभर बना, लभर बना गई, बॉयफ्रेंड बना। A B C D F G पढ़ाई देबो, कहबे तऽ कोचिंग कराई देबो गए। ए बी की, सी डी केना एफ छै? जी पढ़ाई बड़ी देबो, सुंदर छै। बड़ी कहबे सुंदर, तऽ अहाँके नहि कोचिंग फुसिया। कराई देबो की। खुशी हेतै नहि, तू बुझै हम छी। अहीं से बियाह करम। हमरे संग करबै? हाँ। पार्टनर यौ। बियाह हाँ। करबै। भेलै। एकदम भए गेलै। ये बहुत नीक गीत गाबै छै। बहुत नीक। ओ बुढ़वा से कमाल कर देलकै। बुढ़वा बुढ़वा के छोड़ि कऽ हमरा नया मॉडल के गीत केना गाबे छै? नहि करै छै आ पुरना हम की मॉडल के गीत करियै? गाबै। तखनी रहे एना बड़ा सटल, हँ, तखनी एना सटल, अखनी ओना सटल। आब से तऽ ओकर विचार ने छै। तऽ ओ अहाँ राइ साग नहि खिबै छी बढ़िआँ से? राइ साग खियाबियौ, गाय साग खियाबियौ। हमरा विचार जे लफे साग एकरा खिएब। हँ, लफे साग। लस लस हुआ है छै। हाँ। चिबावे के जरूरी नहि। चिबाबै के एना के मुँह मे लेतै, सुट सिना चलि चलि जेतै। जाइत रहतै। भीतरिये चलि एकदम जेतै। भीतरी। ए लाभ साके तऽ जाइ छै हमरा आरके होटल मे खेबै मांस भात आ लाभ साके छै। ता, चल। जो जो, भाग। फेको भाग। चलू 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 चल चल। आ तू की करबी ओकरा संगे? हम जाइ छियै, हमरो हेतै, ला ने साग, ला ने। ले ला ला। ला। बुढ़वा सब हमरा सनक नहीं मिलतो गेला भर, खोजबे चाहे संसार गे। जानो से बेसी, प्राणों से ज्यादा करबो तोरा संग प्यार गे। बिंदिया चूड़ी कंगना देबो, हरदम संगे सोझा रहबो। मन जोहना बात गोरी, डियर बना, डियर बना गई, बॉयफ्रेंड बना। A B C D F G पढ़ाई देबो, कहबे त कोचिंग कराई देबो। चल, भए गेलै। अपने सब देख रहल छियै मैथिली यूट्यूब चैनल शिवम क्रिएशन, झबे के झबे मैथिली कॉमेडी सब याद। अहाँ सब सब्सक्राइब करना छियै तऽ ठीके छै, नहि करना छियै तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब आ शेयर तऽ करबे करब। खूब करब। ए, खूब मजा आयत यौ। खूब। खूब मजा आयत, लबका लबका कॉमेडी।